की बनबै तऽ स्कूल जा चुकल छै सृष्टि। एतऽ हमर मम्मी देखो घूम रहल यऽ। हमहूँ उठि गेल रही, उठ करै छी, घूमै छी। उठि गेल रहियै हमहूँ सवेरे। हम ठानले रहियै कि उठबे ही करबै सवेरे। और हैया मम्मी पोहा देलक रहै सृष्टिके। हमहूँ पहले दिन पोहे लए गेल रही। सृष्टि गेल स्कूल अब हमर पप्पा के साथ। आब एतऽ मम्मी अपना लिए चाय चाय पीबी? हाँ, चाय पीबो। अपना लिए मम्मी तू पीबी? हाँ, अपना लिए मम्मी चाय बनाबै छै, देख लियौ। लेकिन हम खाइ छी तऽ दूधे बिस्कुट। की गो मम्मी? हाँ। और सृष्टि लंचमे सृष्टिके पोहा देलकै। सृष्टिके 6 बजे स्कूल छै, हमर 8 बजे स्कूल छै। 1 बजे हम आबै छियै घरसँ। हमर बहिने हमरासँ 1 घंटा पहिले आबै छै, मतलब समझ लियौ 12 बजे। दूध देलक। आब आब चायपत्तियो दए देलकै ने। हम पहिले कहै रहियै, ता तकमे मम्मी दए देलकै आ चिन्नी आब देलकै। अभी वर्षा होइए तऽ पूरा बिहारमे ओतऽ होइए कि बताबू कहाँ अहाँ सब रहै छियै? हमसब तऽ बिहारमे रहै छी, जिला पूर्णियामे। एक गिलास अब हमरो मम्मी पानी दे तऽ। दै छी, बहुत ठंडा छै। हाँ, ओकरा मिला दही। हाँ, तऽ तऽ मम्मी चायके बना देले छै। हे देख सकै छी अहाँ, हे देखू, चायके सब कुछ दए देले यऽ। आब एतऽ पानी पियत मम्मी हमर। एतऽ दूटा जीव यऽ, दुनूटा सुतल यऽ। एकटा लाडली जीव, एकटा ही प्रियांशु भाईजी जीव उधर छै। आ एतऽ अहाँके व्यू दिखा दै छी अहाँके। देख लियौ, एतऽ वर्षा होइए, देखो बूंद गिरैए। उम्हर गाय सब यऽ आ बछड़ा के ने माय मरि गेला रहै, एकटा छोटका सा छै, वएह छै। और एगो मंदिर सब पर लोग। और देखा दै छी अहाँके मम्मीके की हमर मम्मी करैए। ओहो बच्चा सवेरे सकाल आइ उठि गेल यऽ। जे बच्चाके 8 बजे स्कूल यऽ, 7 बजे उठैए, ओ बच्चा तऽ उठबै ना। 5:30 बजे उठि कऽ एकदम रेडी यऽ। हाँ, तऽ उठि जाइ छी सवेरे। मुँह धोली रहै? हाँ। तऽ एहिठाम चाय बना रहल छी हम और सृष्टि चलि गेल स्कूल। हाँ, ओकरा कियाकि सृष्टिके 6 बजे तक स्कूल यऽ। 5 बजे उठै छी, सारा काम रेडी करऽ पड़ैए। हम तऽ आराम से घोड़ा बैठ के सुतल रहै छी 8। भोरे भोर सीताराम सीताराम सीताराम। भोरे भोर नाम लोक नहि लैए जानवर। हाँ, तऽ आराम से हम बेहोश होके सुतल रहै छी 7 बजे तक। 8 बजे आबै छी। 7:30 बजे उठा सुना कऽ पूजा करैए, तब हम जे ड्रेस लेट्रिन कपड़ा जाइ पहिरैए। 8:15 मे एकरा स्कूल पहुँचना छै। देख सकै छियै आजुका मौसम। आइ मौसम बहुत खराब यऽ। खराब छै। रातिमे आंधी तूफान आयल रहै। चाह छकैया हमर चाय बनि चुकल छै। की गे मम्मी? आ हमरो लिए एतऽ बनल छै। हैया हमर चाय छै, एतऽ मम्मीके चाय छै। पहिले तऽ मम्मी हमसब जे स्कूल जाइ छी, ओकर बाद मम्मी ब्रश करैए। हम देखले छियै, ब्रश करै छै हमर। टाइम नहि ने मिलै छै हमरा। हाँ, ओ समय टाइम तऽ टाइमे नहि मिलै छै। तब ई सब स्कूल चलि जाइ छै, तब ब्रश त्रश कए कऽ तब। अभी तऽ स्कूल दुनूके दू मतलब टाइम चेंज छै, तऽ अभी टाइम मिल जाइए। किया तऽ हम 5 बजे उठै छी तऽ झाड़ू ताड़ू देला, मन्दिरमे प्रणाम करला, ओकर बाद हम पहिले ब्रश करै छी। ब्रश कए कऽ पानि पियै छी एक गिलास, तब हम आबै छी लंच बनबैके लेल, तब सृष्टिके उठबै छी। आ अभी टाइम मिल जाइए। बाँकी आब मॉर्निंग एकरो जब स्कूल भए जायत, तब तऽ कना धड़फड़ी भए जायत। तब भेज कऽ तब हम जल्दीसँ कोनो काम करब। अहाँ सब गोटा आबू चाय पियैके लेल भोरे भोर। बिहार मे पूर्णिया रामबागमे। तऽ आब तऽ चाय ना पीना पड़तै ने, आब तऽ सवेरे सवेरे आम खाना पड़तै जून सबमे की? नहि, आम खेबै सबरी से इंतजार छै। आब आम आबि जेतै बेटा, आम आब खेतै। लीचियो एतै साथ साथ। आ लीची तऽ पहला आबै छै। हम तऽ गाम जे गेला रहियै ने अपन नानी गाम, जाइ जे रोड सबमे उ लीची सब रहै। ओतऽ लीची मिलैया कि नहि मिलैया, ई बता दियौ अहाँ सब। सगरो लीची मिलै छै। सगरो लीची। लीची सगरो मिलै छै। चल चाय ले, चल फटाफट चाय तब पी। चाय के चुस्की सुबह सुबह। हर हर महादेव। जय श्री राम। हँ, हमहूँ पियै छियै, देख सकै छी, हमहूँ पियै छी चाय। हर हर महादेव। लाइक करू, कमेंटो करू, शेयरो करू वीडियोके, सब्सक्राइबो करू।